हे भगवान, तखन से हम फोन कर रहल छी एकरा आ से फोन काटने जा रहल है। ये अपने आप के समझे की है, समझे कथी है। एक बार आर फोन कऽ के देखै छी, उठेलकै तऽ उठेलकै आ नहि तऽ एकरा डायरेक्टे घरे पे पहुँच जेबै। हाँ, रिंग जा रहल है। ई छौड़ा किए बेरी बेरी हमरा में फोन कर रहल है? अगर हमर घर वाला जनतै तो बड़ा बचती हमरा पर। जाइ छी साइड में जाके बात कर लै छी। की बात छौ रे, कैला तू बेरी बेरी फोन कर रहल छी? अच्छा, तऽ तोरा आइ बेरी बेरी फोन कर रहल छौ तऽ डिस्टर्ब हो रहल हो ना? अरे कहाँ गेलो उ वादा, कहाँ गेलो उ प्यार, सबटा भुलाय गेलही। देख, जे भेलै से भेलै, आब तू भूल जो हमरा। आब हमर शादी बियाह भए गेलै, हमर घर बसाबे दे आ तू तो अपन शादी बियाह कऽ के तू अपन घर बसा। पागल तागल तू भऽ गेलही काजल? तू जे हमरा कहि रहल छी कि शादी कऽ के अपन तू घर बसा ले, हम शादी किन्नो नहि कऽ सकै छी। तोरा ससुरालमे आयल छी तोरा से मिले खातिर स्कूल के पास, तू हमरा से मिले ला काजल, मिले ला। अगर तू हमरा से मिले ला नहीं अभी ना काजल, कसम से कहै छी आइ तोरे हम ससुरालमे जान दऽ देबो अपन। पागल तागल भए गेल छी तू? आ की जरूर रहलू तोरा हमरा ससुराल में आवे के? हमरा घर के लोग जे जनते तो कथी कहते? तू कहै छी जे मिले आवे ला तो। देख काजल, हम किछु नहि जानै छी, तू जेना हो तेना तू हमरा से मिले ले आ, मिले ले आ कोनो ने कोनो बहाना काजल। ठीक छौ, हम कोनो न कोनो बहाना कऽ के आ रहल छी। हे भगवान, हमरा ई छौड़ा दूधा में फंसा देलक। हमर घर वाला जब उठतै आ हमरा न देखतै तऽ खोजतै हमरा। हमर ससुरो बाहरे गेलै। एना करै छी ताले हमर घर वाला उठतै उठतै ताले ओकरा से हम भेंट कऽ के चल अबै छी। कोन दुर्मतिया लागल ऐं, आ जे खुरखुरिया बेटाके बियाहमे बरियाती गेलहुँ आ सरबा तते खिया देलक, तते खिया देलक जे 4 बजे भोरसँ दौड़ रहल छी, दौड़ रहल छी झाड़ा फिरै लए। ऐं, काने काने के झाड़ा होइए आ पेट जेना लगैए बम फटाका जकाँ घुर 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 करैए। ऐं, आब जे छै से कोनो बाराती ताराती नहि जायब, कोनो बाराती नहि जायब। बाप रे बाप, लगैए आरो हैत झाड़ाके। ऐं, अच्छा जाइ छी, कने कालके बाद फेर देखबै, फेर देखबै। ऐं, कहै छलियै कि आब नहि दहक रसगुल्ला, आब नहि दहक लालमोहन देने जाइ छलै। डॉक्टर मना केने हइ तैयो घिचने जाइ छलियै, घिचने जाइ छलियै। तकरे परिणाम छै जे खुच खुच बाप रे बाप। मगरुआ, तोरा कोन जरूरी रहलू हमरा ससुरा में आवे के? कोनो गांव समाज के लोग देख लेतै तो कथी कहतै? कते छुपा के अइली अपना घर वाला से हम। तू पागल तागल भऽ गेलै हन कजली, पागल भऽ गेलै हन। केना नहि अइयो? तोरा तऽ मालूम हो ने कि तोरा बिना हम एक पल रहि नहि सकै छी। दिन राति हमरा छै सताबैत रहै तोहर याद, तोहर ओ बतिया, सबटा भुला गेलही सासुर आबिते मातर। कहाँ गेलौ तोहर प्यार, कहाँ गेलौ ओ वादा, सबटा बिसरा गेलही। हैं, भूलि गेलही? हे गे सालो नहि लगलौ भुला गेला गे, हे गे वादा, हे गे वादा कसम सब भुला गेला गे सत बरती सनम, हे गे वादा कसम सब भुला गेला गे सत बरती सनम। केहन भऽ गेला तू काजल, सबटा बात हमर बिसरा गेला। कहाँ गेलू प्यार, कहाँ गेलू मोहब्बत, सबटा भूलि गेलही ना काजल। देख मगरुआ, ऐसन कोनो बात न है, हम तोरा बिना जी न सकै छी। घोघ वाली तऽ हमरे पुतोहु जकाँ बुझाइ छै, हमरे पुतोहु जकाँ। लेकिन नहि नहि, हमर पुतोहु, हमर पुतोहु तऽ भऽ नहि सकै छै। हमर पुतोहु तऽ कते संस्कारी छै, आँय आँय, नीक खानदानके छै, हमर पुतोहु तऽ भऽ नहि सकै छै। कनि एक बेर फेर देखियै। देख मगरुआ, अब हमरा पास टाइम न हो, हम जाइ छी। हमर घरवाला घर पर सुतल है, अगर ओ सुत के उठतै आ हमरा न देखतै घर पर तो ओ हमरा पर बजतै। काजल, तू बात कर छै। अरे जखन से एले हन तखन से जाय जाय के रट लगेने छै। अरे एक एहन समय छलै कि तू हमरा बिना एक पल नहीं रहे ला चाहे छली, आइ कहाँ गेलो? हैं, कहाँ गेलो उ वादा कसम सबटा जाके भुला के जा रहल छी। देख मगरुआ, उ समय अलग छलै, तहिया हमहूँ काज कुमार रहली, आब हमर शादी भए गेलै। अगर घर परिवार के लोग हमरा जनतै कि एहन काम कर रहल है तऽ कथी कहतै? ठीक हो, तू अपन घर बसा ले, लेकिन तू चाहे छी ना कि हम अपन घर बसाबी? हम जिंदगी में अपन घर केकरो साथे बसा नहीं सकै छी। तोरा से प्यार करै छियो और करते रहबो, भले हमर जान किया नहीं चलि जेतौ, तोरा सिवाय हम केकरो ताकि नहीं सकै छियो। एहन बात न बोल मगरुआ। आरो तोरी बहिनी के, आँय, तऽ हमरे पुतोहु छै, हमरे पुतोहु छै। हम तऽ कहियै कि नहि कोइ दोसर महिला छै, आँय, आ ई तऽ हमरे पुतोहु छै। हमर पुतोहु एहन किरदानी, आँय, हम अपना मनमे की की सोचै छलियै जे हमर पुतोहु एहन नहि भऽ सकैए। आ हमर पुतोहु, आँय, नहि नहि, जाइ छियै घरपर, जाइ छियै सभटा बात अपना बेटाके कहबै, सभटा बात कहबै, छोड़बै नहि। केहन हमर बेकहल कनिया भऽ गेलै, हमरा सुतले छोड़ि देलकै, अपने उठि के कतऽ चलि गेलै गप करै लए से नहि जाय। तऽ बन छूट जाए आ बन बेंगला चकला पुरवा दे भौजी घर ये छूट जाए है। ये सब बेंगला हमरा मिल चकला के पुरवा सनका के छोड़ देलक। हाय की भेल? कहलहुँ हमर कनिया आयल हन अहाँ ओतऽ? दूर बेचारा, एक तऽ हमरा अपने माथा सन करल आर ऊपर से आबै छै सनकाबे ला। की भेल की भेल? की कहू बौआ, लोक सब हमरा नर्भसा दे है, समझलिए हैं? एक तऽ हमर चार चकट के देवरबा है से भरि दिन घर में सुतल रहे, न माल जाल के सानी पानी कुछो नहीं लगाबैया। बुझियौ बुझियौ, आ ओनाहिते हमर कनिया भऽ गेलै बेकहल। की कहू भौजी, दुनू प्राणी छलियै घरमे सुतल, खा पी के आराम करै छलहुँ, हमरा सुतले छोड़ि देलक, अपने कतऽ निकलि गेलै। टोला पर सबसे पुछलियै, सबके अङ्गना गेलियै, सबके अङ्गनामे देखै छियै तऽ हमर कनिए नहि। हाँ, हम कहलियै अहाँ ओतऽ आयल हेतै गप सड़क्का करै लए, अहाँसँ बेसी लागि भागि रहै छै, अहाँ कहै छै अबे कहाँ आयल। यो बौआ, हमरा कहाँ कते दिन से आबैया, नहि तऽ पहिले अयबो करै छल बैठेला उठेला, आब तऽ अयबो नहि करैया। हमरा तऽ लगैया केकरो जेना अहाँके बौ उड़हर नहि तऽ गेल, देखै छियै दिन समय केहन अइ, छौड़ा छौड़ी बुढ़बा बुढ़िया सब भागि जाय। हाय हाय, केहन बात कहै छी अहाँ। हाय, हमरा कनिया सनके तऽ होय लए लोकके सोचै पड़तै। हाय, हमर कनिया केहन सुन्दर यऽ, आइ तरी ककरोसँ बतियेबो नहि करै है फोन से। हाय, जे कि ओकरा हम बड़का मोबाइल देने छियै, कखनो नहि देखब ओकरा मोबाइल पर, कखनो नहि। लेकिन आइ पकड़ा गेलौ तोहर बौ, पकड़ा गेलौ बाबू, बौआ। की भेला की भेला तोरा? बहुत हाथ धोले, हाथ धोले रे बौआ, हाथ रे धोले। बा, केहन बात करै छ तू? की भेलनि हिनकर पुतहु मरि गेलनि? हाय हाय हाय, हाँ सठिया गेल हमर बाबुओ, सठिया गेलै। आइ कनिया मरि जैतै ना तखन कानि लैतहुँ, हाँ माथ कपार पीट लैतहुँ, भोज भात कऽ दैतियै, निश्चिन्त भऽ जैतहुँ, बेटाके दोसर बियाह कऽ दे। लेकिन ई तऽ नाक कटा देलकै। नाक नाक कटा। कहाँ नाक कटलनि देखियनि? हट, हट। चोरी के नहि तऽ अहाँ तऽ रख रह रे कर छी जाओ अहाँ ओने जाओ। तऽ भलाई के जवाने ने बुढ़वा से पुछले नाक कटि गेल तऽ बतैते रह तऽ दवाई लगा देतियै रह हम। कनिया तो जा, तो जा किछु कह छोरा से हमरा गप आइ कर। हम कहाँ जाब, हमरे घर दुआर हमरे बोले छोरा छी न, जाइ तोरा घर। छोरा न बात की कहै छ ये की? बौआ जुलुम भऽ गेल बौआ रे, जुलुम भऽ गेल। तोरा कनिया के देखलियौ एकटा छौड़ा के संगे गाछ तर में ठाढ़ भऽ कऽ रास्ता पर, हाँ, आ गप सप करै छलौ रे बौआ। हमरा तऽ देख कऽ जेना भेलौ एही ठाम मरि जाओ। की बात बाजि रहल छ बाबू? हमर कनिया दोसर छौड़ा के साथे गप सरक्का करै छलै? ओ छौड़ा के छलै? तऽ हम नहि चिन्हलियौ। अनचिन्हार हम नहि- छलै? अनचिन्हार छलौ बौआ। पहिने तऽ हमरा अपन पुतोहुओ पर भरोसा नहि भेल, लेकिन गौरसँ देखलियै तऽ तऽ छाती ठक दऽ केलकौ बौआ रे, बाप रे बाप। बुझहक बुझहक सुहाइत के ये ई मौगी हमरा सुतले किया छोड़ि देलक, अपने कतऽ भागि गेल? आ एकरा खोजै छी टोला मोहल्ला में, आय, आ ई तऽ आशिक के साथे एकदम रासलीला रचा रहल यऽ। अखनिते एकरा मायके हम फोन करै छियै आ अखनी के अखनी बजबै छियै एकरा मायके, एकरा माइए के सामने में ओहि मौगी से पूछल जेतै आखिर ओ छौड़ा के छै जकरा साथे तू मिलै छी। गेदाय गेदाय, पढ़ाई लिखाई छोड़ा के तब छौड़ी के शादी बियाह कऽ देलियै, कहलियै जे सुधरि जेतै ओतऽ जेतै सासुर में तऽ, आ तैयो नहि सुधरले, छौड़ा के बजा के आ ओतऽ मिलै छै। आँय तू बिगाड़ले छै ओकरा, नहीं तो हम तो एक चुटकी में सुधार देबी ओकरा। चल ना तू। जे कथी करू, हम तऽ गांव समाज के देखैत हुए हमरा कनका नहीं नहीं, एना होई छौ तऽ गांव समाज बहुत बढ़िया कहै छौ, एना इज्जत जाइ छौ तऽ नहीं कुछ होई छौ। तऽ की करियो, मारि दियै? मारियो देबी, ऐसे बढ़िया मर जती, मर जतै ना प्रॉब्लम है। पाउन खुमे बजै छलै हमरा पर जे एना एना एगो छौड़ा आयल छलै मिलै ला। आँय, हम तऽ खनिए लौक गेलियै जे कोन छौड़ा होतै, मंगरुए होतै, ओकरा अलावा कोइ नहि गेल होतै ओतऽ। ओहि सार के तऽ बाद में देखबै, पहले आइ चल एकरा चरसा ना पीछे बढ़िया से। गुबदी मार के जब ऐसा मारबै सोझे बांस कपार फोड़ देबू। हाँ बाज न गई, बाज न, बाज न, कोन छौड़ा से तू मिलने लागल छली? ये हमरा न पता छै कोन छौड़ा है, हम पता किदाने गेल कोन छौड़ा है। बुझह आइ गे, हमरा घर में सुतले छोड़ देले आ अपने निकल गेली छौड़ा मनसा से मिले ले। हाँ हम सूरदास नहीं छलियै, भगवान हते हते टा आँखि हमरा देने छै, हते हते टा। आँय, ककरा से बात करै छै मोबाइल से? लखो लखो ककर नंबर हो देखा नहीं केकरो नंबर ये अहाँ शक कैला करै भाई तो हमर बाप हमर बाबू जे देखलकौ तोरा गलत देखलकौ मार दियौ गलत देखलकौ गए मार देबो तोरा आइ ये इएह दुआ हमरा जगह तऽ आदमी आजादी है दुनिया में तो हम ही रहलियै अच्छा तऽ तू अरे ओहि तो के मतलब पहली यारबा भतरबा से मिलबे तऽ बड़ सुंदर आ आ तै ले हम कहियो तऽ बड़ खराब हम भऽ गेलहुँ नहि गे रे। इएह दुआरे तऽ मायके फोन केलियै कहलियौ ना ई नहि मानऽ वाला छौ ई कखनो नहि कहतौ जे हम छलियै बौआ हँ हम हँ छलियै। आ तखनी से पूछि रहल छियै ई नहि ने बता रहल है हँ। इएह दुआरे तऽ एकरा मायके फोन केलियै हन एकर माय भाय सब एतै अरे अबै की आ गेलियै पाहुन आँय की बात है कहू एलखिन माय एलखिन हाँ, की बात है कहू गोर लगै छियै खूब खुशी गोर रहू लगै छियै गे माय गे माय ई बजर खसुआ टुनकी वाला मगरुआ हमरा फंसा के चल गेल अब नैहर से अली हमर माय आ भाई अब की भेती आगा चल के पता नहीं एतै की जे हेतै से आइ रफा दफा कऽ के अपन क्लियर बात हेतै क्लियर बात रहतै आइ आ ई दे देखू, पाहुन हमरा- रहिए कि छैये पाहुन इनी सुन सुन जेने हमरा लिए ई बेटा तेने हमरा लिए अहूँ बेटा छी हाँ बाबू हाँ तू रहा कर दे सुनत रहा कब कर सके देखियौ अरे हम अपना बेटी के बारे में जानै छियै जे कुछ जानै छियै से हम जानै छियै आँय एकरो से पूछै छियै पहिले पूछे दियै आँय भऽ बेटा, गेलौ भऽ गेलौ फैसला भऽ गेलौ जानै छै जानै छै बौआ बौआ जानै छै सब बाबू तऽ उएह बात के क्लियर हेतै ने जाइ हो उ बात नहीं छै बाबूजी जाने वाला बात नहीं छै बात रे तू दोसर है, चुप गलत ना रे, समझ तू छी अहाँ चुप। रे तू चुप गलत हमही गलत बुझै छियै बाबू कंट्रोल बीपी के कंट्रोल कर एहि बाप के आलुआ कंट्रोल कथी के कंट्रोल करी जाय बाबू, आइ वाली समाज अहाँ गुस्सा नहीं हो हम बुझे छी हमर बेटी कनका बदमाश है कनका बोले बुके में चरफा ए काठी बदमाश केना चढ़ाबी जाय औरो चुप दे खराब हमर करी ई बेटी से क्लियर पूछथिन कि आखिर कोन छोरा छै जकरा से ई मिलै छलै हमर बेटी छोरा उरा से नहीं मिले है पाहुन क्या कहलक हमर बाबू की गलत कहतै कहली हमर बाबू गलत कहतै हमर बाबू जन्मदाता छै हाँ, हमरा जन्म देने छै हम बाबू अपना बेटी से पूछे छियै ए छौरी कोन छौरा के तू बजैने छली की हैं के छल के फेर वो छौरा के बजा लेली मगरबा के बजन छली क्या जब बोल लगे भूलती ना तो मार देबे गधवा छी बोलै छी गे हाँ, के छै? मगरुए रहलै तू रे हम बियाह शादी कर तो समझे ने रोक बदर खसक फुटा से तू नहीं मिलिए आय तोरा बियाह शादी कर त तू अपना सासुर में निक से रहिए आय ना कान कटबै ले नहीं हमरा तोर ससुर से हमरा की कहत तोर घर हमरा की कहत आय? कि बेटी के नीक संस्कार नहीं देलकै नीक अथी नहीं बनेलकै आय ओकरा हम मना कैली तैयो उ चलली तऽ हम कथी करियो ओ केना चलते के जबरदस्ती चलाते गया आय जाते तो ओकरो पर पंचायती बैठाबे होता से ओकरो पर अब यह कहथिन साला साहब आँय? आइ हम हिनका बहिन के कोन चीज में कमी दै छियै खेनाइ में पिनाइ में ओढ़ावा में कुछो में कमी देलियन हन आँय? आ तब जे ई हमरा छोड़ के कहे कि नहीं सैया के धोखा दो आ दोसरे छोड़ा के मौका दो आँय? कथी सब बजै छी अहाँ हमरा अपने पाहुन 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 ओते तमसाउ पिताउ नहि आब की करबै बुझबे कर छै आजकल के जमाना केहन चलै छै आइ आब केकरो से कोई कनका बतिया उतिया नहीं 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 मैं मैं सोलहनी हिनका सब में गलती छै ई सब बेटी के चढ़ावे बढ़ावे छथिन आइ गेलै छोड़ा से मिलै ले काल्हि भेने जाके ओहि छोड़ा साथे उठै नहीं जाते हमर बेटी हमर बेटी नहीं हाँ ताहि दुआरे एहि रास्ता के क्लियर करथी हाँ। हम इनका बेटी के घर में नहीं रखबै नहीं हे, रखबै, पाप नहीं हे, रखबै। हम अहाँ के पैर पकड़े छी नहीं, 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 हमर पैर कथी के पकड़तै? हे हमर घर ला बीकानेर में मर जाते ओना दवाई खा के बुझते जे हमरा बेटी के छोड़ सुनू न देलक। पाहुन गे के रहलो कथी कथी उ के रहलो बा? नहीं रहली कोनो अभियो नहीं बजबे तू रे बेटा तू इने इने करे दाय पाहुन से माफी मांग आइ दिन से कोनो छौरा मर्दाबा मनसा से नहीं बतियाई के हो तोरा जेना होतो तेना एता रहे के हो आ एते बढ़िया से सबके खाना पीना बना के खियाबे के हो, सबके मानदान करे के पाहुन से अथी कर ये माफ कर दो हमरा अब हम कोनो गलती नहीं करम ऐसा भाग हमरा घर से निकल जो एगो कहावत में सुनने है भी जौ सीता रहते कहल में तो रखबै एहि महल में यौ आ जौ सीता नहीं रहते कहल में तो ओकरा निकालबै ई महल से यौ आँय? तू हमरा कहल में नहीं छै तू हमर बात कट बात काटि के अपन चलि जाइ छै जहाँ ठीके तहाँ कहै मन छै। होइए लोक प्यार मोहब्बत करै छै जब तक कुमार बार रहै छै ने तभी तक करै छै शादी बियाह जे हो जाइ छै तऽ जतऽ माय बाप बियाह शादी कऽ दे भीख मांगे के हाथ किया नहि धरा दे ओकरे साथे रहै के होइ छै आ देख तऽ पाहुन कते नीक है, घर द्वार कते नीक है ससुर देख तऽ कते नीक हो कोनो तरह 20 कोई में हम बना बियाह कऽ देलियै वाह समाज में आबी चुकी ना कथी कहै तू माय से माफ कर दो ना आब नहीं गलती करबै। माफ कर दियौ पाहुन, माफी मांग रहल। हमरा समझली। हमरा से माफी मांगला ए से नहीं। बौआ अहाँ जी समझिनी, देखियौ बात एतऽ ई छै कि जखन शादी बियाह भऽ जाइ छै ने तऽ पहिने वाला जमाना नहि छै। आइ काल्हि जे छै से अहिना समाजमे जे छै से एब उठैत रहै छै। तऽ हम हमर कहब एकेटा अछि कि शादी विवाहके बाद जे जकरा जतऽ छलैए, चाहे हमरा बेटाके या अहाँ बेटीके, हँ ओ ओतहि तक रहऽ दियौ। शादी बियाह भऽ गेलाके बाद अपना परिवार, अपन घर, अपन समाजके प्रति समर्पित रहऽके चाही। बाबूजी, आ कहू तऽ कते बड़का हाँ, हसारत से के तऽ बात छै। हिनका हसारत कथी भेलै? हमरा नहि भेल। हमरा एकटा बात कहू तऽ, हम नहि देखलियै, दोसर कोइ जे देख लेतै तऽ गाममे ढिंढोरा पिटते रहल, कतहु रहत रह कहिते घंटियाके कनिया जे छै, हँ से पुतोहु पुतोहु से एना एना करै छै। बाबूजी, इज्जते के कारण हमर दादा मारल गेलै हन, इज्जते के कारण। हाँ। हाँ? एनाहिते हमर दादी हमरा दादा के कहना बिना कहल की बाबू हाँ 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 घर से निकल गेलै। हाँ। ओहो बात बात जे हमर दादा कहि देलकै तै खातिर रुस के निकल गेलै हमर दादी, आ तै खातिर हमर दादा फसरी लगा के फंसी मरि गेलै। लगा ले। तऽ पाहुना, अहाँ फसरी उसरी नहि लगायब जा। आ ई एते बड़का बात दोसर छड़ा मर्दाबा से मिलने ले जायत? हाँ? इज्जत नहीं हमरा? आइ के बाद नहीं जती पाहुन, हम जिम्मेवारी ल रहल छी, नहीं जती। जेबी गे? नहीं जती, माफी मांग। आ जोते तऽ काटि के गाड़ि देबै हो। ई सबटा जर मोबाइल है, एहि मोबाइल अहाँ राखि लिअ आ एकरा मोबाइल उबाइल नहि देब ने मोबाइल। एकदम एकदम सही बात कहलखिन ये। मोबाइल ला, मोबाइल ला। हाँ। आब से मोबाइल हम अपने नंग राखबे, और छड़ा का फोन एतै तऽ ओ छड़ा का हम देखा देबै। अरे ओकर फोने नहि आते जाचे, ई एक सब बेइज्जत करबो, ओकरा मतारी बाप पर पंचायती बैठबै हम। अगर बेसी फोन करते ना तऽ ई नंबर जाके थाना में हम दऽ देबै। कहले दाइ। दऽ दे है बौआ। आब एखन मिठाई ले लेने छलियै, एकरो करी बेटी यहाँ जाइ छै तऽ केना खालिए हाथे जाय? आ राखि ले, आ हम जा छियौ खेत में गेहूं काटै के छलै, जौन सब लगैने छलियै। रहतो ना माई, आई नहि जाइ छी ओकर बहुत काम धंधा है, नहीं जानै छी चैत के ठीक है महीना चलै पाहुन छै। तऽ हम चलै छी, आ बदमाशी नहि करियै बेटी। ठीक छै माई, अब समझा देलखिन तऽ हमरा बुझाइया नहि आब हिनकर बेटी गलती कर। ठीक है, तऽ हम जाइ छी दाइ गे, हमरा गेहूं काटे के खेत में का जौन सब लगैने छियै, हमरा तऽ परुक बतेतै, हमरा कामे नुकसान होत। आ नीक से रहिया है, आ केकरो फोन उन नहि करिया के पाहुन के बढ़िया से मान दान करी, ससुर के खाय पिला नीक से दियौ। आ कहलहुँ समधिनी। हाँ। तू हटि जो ना, हटि जो ना। कथी कहै बाबू के छथिन? आब से तीन एम्हर चलतै। आब थुन कथी कहै छथिन? आइ रातिमे रहि जाथुन। नहीं, हम रहबनि रातिमे, हमरा घरे माल जाल है का भैंसी हमर गाभिन है, हम नहीं रहबनि। अच्छा अच्छा, ठीक छै। ठीक है बेटी, जाइ छै। ठीक है समझ जी, जाइ छै। हाँ हाँ, जाइ छै। देखै छियै अपने सब सब्सक्राइबर बाबू, देखियौ आइ काल्हि जे छै ने ई एकटा प्रचलन भऽ गेलैए, कहऽके नहि चाही तऽ हमर कहऽके मतलब जखन शादी बियाह ककरो भऽ जाइ छै तऽ ओ सब बिसरि जइयौ। कुमारिमे जे केलहुँ से कुमारिमे केने छी, ओकरा अपन निजी जीवनमे आनऽके कोशिश नहि करू।